जनकपुर उप महानगरपालिका के सबसँ बड़का समस्या ट्रैफिक के समस्या जे छै से दिनहु आम सर्वसाधारण के भोगटा पड़ि रहल छै। ओ समस्या के समाधान के लेल बहुत बेर आवाज उठलै, लेकिन ओ समाधान नहि भऽ चुकलै। अखन 2 दिन पहिने जनकपुर उप महानगरपालिका और धनसा ट्रैफिक प्रहरी के सहकार्य में रामानंद चौक से लवली चौक तक वन वे कयल गेल छै। अखन जाहि प्रकार से जे आदमी सब विभिन्न ठाम से अबै छलै, पिरानी सब अबै छलै, ओ सब ट्रैफिक के कारण से बहुत एक अस्त व्यस्त अपना आप के महसूस करै छलखिन। बहुत बेर ई चीज गुनासो विभिन्न ठाम में जे छै से उपराग अबै छलै जनकपुर उप महानगरपालिका के विषय में, जे एकटा जनकपुर उप महानगरपालिका न तऽ फोहर व्यवस्थापन कऽ सकलकै न तऽ ट्रैफिक के व्यवस्थित कऽ सकलकै। अखन वन वे के कारण से जे एक साइड से मात्रे जे छै से रामानंद चौक से जानकी मंदिर आबि सकै छी, जे चाहे पांगरे गाड़ी जेना ऑटो रिक्शा भऽ गेलै, चाहे कोनो प्रकार के कार गाड़ी ई सब आबि सकै छै, आ एहिठाम से जेना राम जानकी मंदिर से रामानंद चौक नहि जा सकै छै। तऽ ई सब अखन जनकपुर के किछु जे छै से ओहि हॉस्पिटल रोड और जानकी मंदिर तक में किछु सुधार देखल गेलै। ओतबे से कनिके जे छै से बुझाइ छै जेना कतेक नीक व्यवस्थित जे छै से जनकपुर भऽ चुकल छै। अगर वही समग्र में अगर देखल जाय तऽ पूरे जनकपुर के अगर नीक से जे ट्रैफिक व्यवस्थित अगर होय तो बहुत नीक जनकपुर जे छै से एकटा देखू में लगतै आ नीक जे छै से प्रशंसा हेतै। लेकिन कही तऽ ओना एहिठाम के जे संबंधित व्यक्ति अभी तऽ सरकार वाला निकाय से लऽ कऽ ट्रैफिक में उदासीनता देखल गेल छै। लेकिन समस्या की देखल गेल छै कि ट्रैफिक प्रहरी जाहिमे जाहिठाम 400 के आवश्यकता छै, जाहिठाम 200 के आवश्यकता छै जनकपुर महानगरपालिका के भीतर में ट्रैफिक प्रहरी के, ओहि जगह पर 72टा ट्रैफिक प्रहरी जे छै से मात्रे अखन देख रहल छै। ओ सबसँ बड़का मुख्य समस्या छै। हरेक इसमे होइ छै तऽ ट्रैफिक पर सबसँ प्रथम जे छै से हमे ब्लेम लगबै छी, लेकिन ओ चीज के परिपूर्ति करनाइ तऽ जरूरी छै, आवश्यकता छै, लेकिन ओ चीज नहि भऽ रहल छै। जब तक अगर ट्रैफिक प्रहरी में वृद्धि नहि हेतै तऽ ओ समस्या जे छै से देखऽ में दिनहु एबेटा करबै। अखनो वन वे तऽ भऽ चुकल छै, लेकिन ओहिठाम ट्रैफिक प्रहरी के ओहिठाम उपस्थिति नहि छै। ओहिके कारण से आदमी सब दुनू साइड से जे छै से गाड़ी लऽ कऽ जाइ छै, लेकिन बीच में फेर ट्रैफिक भेला के कारण से ओहिठाम से घुराओल जाइ छै गाड़ी के। एहिठाम जनकपुर महानगरपालिका के जे मेयर छथिन मनोज कुमार शाह विभिन्न बेर बहुत चीज में लगबै छथिन नियम कानून, ई चीज एना से कयल जाय, लेकिन ओहि पर फेर अडिग भऽ कऽ ओहि चीज के कमती में जे छै से केना के व्यवस्थित हेतै ओहि तरफ नहि जाइ छथिन। तऽ अखन जे जनकपुर उप महानगरपालिका भीतर में जे जानकी मंदिर से जे अस्पताल रोड तक जे अखन वन वे कऽ देल गेल छै, तऽ एहिसँ जनता में सर्वसाधारण में कतेक उत्साहित छै, की कहै छथिन जे अपने सबके सुनबै छी। अपने के नाम गुदरी यादव। घर कहाँ छै? घर बैरिया लक्ष्मीपुर। लक्ष्मीपुर। अच्छा, अखन ई जे वन वे कऽ देल गेल यऽ, एहिसँ कतेक अहाँ सबके मतलब सहज भऽ रहल? हमरा सबके बहुत बढ़िआँ ओने भेल, कम से कम से एक्सीडेंट एक्सीडेंट नहीं, भीड़ भाड़ नहीं भेल, स्मूथली मोटरसाइकिल चला लेली, गाड़ी सब चला लेली, एक्सीडेंट एक्सीडेंट के संभावना कम भेल। हाँ। आ पहिले कते दिक्कत होइ छलै एहि रास्ता सब? पहिले तऽ जाम पूरे वन वे नहि भेलाके बादमे तऽ दुनू साइड से मोटरसाइकिल गाड़ी सब अबै छलै, एक्सीडेंटो भए छलै, मतलब गाड़ी मोटरसाइकिल चला गंतव्य में पहुँच नहीं सकै टाइम में लोग आदमी, ओहिमे भीड़ भाड़ फँसि जाइ छलै कि। एहिसँ एखन बहुत सहज अहाँ हँ, सबके एहिसँ बहुत नाम छै अहाँके? जुगल कुमार साह। एहिठाम जे कए दिनसँ आइ ई केने छै वन वे? वन वे के 3 दिन से कैले है, 4 दिन से, लेकिन यहाँ के सक्षम न होती यही कारण से कि यहाँ के जब तक प्रहरी ट्रैफिक अथी न रहती तब तक न होती, तो गाड़ी आइए रहल, जाइए रहल। हँ, आ एखन जे कनिक सहज छलै भेल जे वन वे जकाँ, तऽ कतेक सहजता बुझाइ छलै? रहलै है, बहुत अच्छा रहलै है। हँ, लेकिन बुझाइए जे एहिठाम मतलब सहज नहि भऽ सकैए जे न हो सकैए जब तक ट्रैफिक और प्रहरी के तब तक अथी न होती तब तक हो न सके। केकरामे कमजोरी बुझाइए, कैला नहि व्यवस्थित बुझाइए भऽ रहल छै जनकपुर धाम? बस आब कमजोरी के बाद प्रशासन अपने जब अथी हो जाती तब कोई दिक्कते नहीं आबे में। मतलब एखन एहिमे मेन जे छै से कमजोरी ट्रैफिके छै। ट्रैफिक है, ट्रैफिक रहती तब अगर होते तब क्लियर है रोड, कोई दिक्कत नहीं। एहिठाम केहन केहन घटना सब होइ छै एते जाम अभिये भेला? घटना भेली, देखिए, देखलिए? नहि, कथी भेल? अभी बस के लेल बस जे है और टेम्पू वाला मार कर चल गेलै। एहन घटना जस्ट, जबकि एहिमे मना कयल गेल छै नहि आबऽके गाड़ी। अखन जे ई वन वे बना देलकै रामानन्द चौकसँ लऽ कऽ लवली चौक तक लऽ, तऽ ओहिसँ कतेक नीक भेलै कि? बढ़िआँ भेलैए, पब्लिकके बहुत सुविधा भेलैए। पहिले बहुत दिक्कत छलैए। वन वे केलासँ आब आम पब्लिकके जाय आबऽमे बहुत सुविधा भेलैए। केनाइ बहुत जरूरी छलै। ई विचार हमसभ छलियै रखने, पहिलेसँ छलियै रखने जे एकरा वन वे करऽके, रोड बढ़ाबऽके कि तऽ एकरा वन वे करऽके लेल। ताहि दुआरे एखन जे केलकै बहुत बढ़िआँ केलकै। बुझाइए जे ई सब दिनके लेल आब वन वे रहि जेतै कि फेर 2 दिन 4 दिनके बादमे ओहने? एहिठामक जे पब्लिक छै से चाह छै, भैंसिए छै, बैले छै। एहिठामके पब्लिक सब दिनके लेल ओ काम रहऽ नहि देतै। एकरा जे प्रशासन छै, जे एकर निकाय अथी केलकैए, ओकरा एहिपर लागल रहऽ पड़तै, तहने मात्रे हेतै। अखन ई वन वे केलासँ बहुत सहज हो गेल। सहज। की नाम छै अहाँके? हमर नाम है राम केवल यादव। एहिठामके छियै? जी, लोहरपट्टी नगर पालिका, वार्ड नंबर 1। अखन जे ई रामानन्द चौक पर वन वे लगा देल गेलै, एहिसँ कतेक सहज भऽ रहल छै एहिठामके जनता सबके लेल? वैसे तऽ बहुत सहज भऽ रहल छै, कैलाकि पहिले बराबर टुए छलै, तऽ टुए कारण से बराबर घटना दुर्घटना होइत छलै। अभी सहज छै कि नीक छै, अभी वन वे केलासँ बढ़िआँ छै। कते दिन बुझाइए जे जनकपुरमे ई नियम कानून भऽ कऽ रहतै, कि बुझाइए जे ई मात्र 2 दिन 4 दिनके लेल बनल नहि छै? नहि, वन की बात है, ट्रैफिकके सेहो नियम कानून चलाबै अथी राखे पड़लै। ताहि हिसाबसँ है कि नगरके पहल करे पड़लै, वार्डके पहल करे पड़लै, जनताके अपनो सचेत रहे पड़लै। मेन बात के छै। सुनू सर्वसाधारण सबके बात जे एतबेसँ हमरा सबके बहुतेक महसूस नीक भऽ रहल ये। अगर एहि प्रकार जे छै से जनकपुरके हरेक चीजमे हरेक जगह पर अगर व्यवस्थित कऽ देल जाय ट्रैफिकके तऽ बहुत नीक रहतै। स्वाभाविक छै जे विभिन्न ठामसँ आदमी सब अबै छै, कतेक काजसँ आदमी सब अबै छै, लेकिन ओहि जगह पर जे बिरानीए लऽ कऽ सबसँ बड़का अगर देखल जाय तऽ जनकपुरके जे प्रादेशिक अस्पताल छै, ओहिके एरियामे दुनियाके पैथोलॉजी लैब सब जे छै से ओहि जगह पर छै। हरेक जे छोट छोट क्लिनिक सब ओहि ओतबे दूरमे छै, किएक तऽ जे ओहिठाम एकटा कहबै ओहि अस्पतालके रोडमे ई सब भेलाके कारणसँ आओर ज्यादा समस्या जे छै से चुनौतीपूर्ण भऽ चुकल छै जे अन्य ठामसँ जे सर्वसाधारण सब अबै छै। तऽ ओहिके लऽ कऽ अखन वन वे भेलाके कारणसँ सहज महसूस भऽ रहल छै, लेकिन आदमी सबके मनमे एकटा सवाल छै, एकटा प्रश्न छै कि आखिर कते दिन? ई 2 दिन लगेलो नहि भेलै, अखने जे छै से ओहिके नियम पालना नहि भऽ रहल छै। या आखिर ई डर लागि रहल अइ कि बहुत बेर एहन जानकी मन्दिरके वार्ड परमे जे फुटपाथ जे छै से बहुत बेर साफ भेल छै, लेकिन खाली कराओल गेल छै, फेर सरिया कऽ जे छै से भराओल गेल छै। तऽ एहन से भऽ चुकल कि जे अखनके आब सर्वसाधारण कही आम जनताके न तऽ एहिठाम जनकपुर उप महानगरपालिका ऊपर विश्वास भऽ रहल छै आ न तऽ ट्रैफिक प्रहरी ऊपर विश्वास भऽ रहल छै। तऽ एहि पर कम्तीमे सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण है। कनिकके लेल अगर एतेक असहज महसूस भऽ रहल छै सर्वसाधारणमे, आओर ज्यादा व्यवस्थित कऽ देबै तऽ कतेक नीक रहतै। ई अहाँके जनकपुरके यदि व्यवस्थित कऽ रहल छी तऽ एकटा मात्र अहाँ अपन हरेक ठामसँ आदमी अब एतै, हुनका सबके लेल जे छै से नीक हेतै। ओहि दुआरे कम्तीमे सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण है आ ई वन वे जे बनल गेल छै ई सब दिनके लेल रहे, ना कि एक दिनके लेल। फेर हमसब दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। अखनके लेल विदा ले, नमस्कार।